गे दूध तू पिया देबी लेकिन बच्चा हमरा केना होतै आ हाँ, होतै। केना का होतै? अब केना का जेना होतै? हो, जेना हो, बुझलियै? गे हमरा दाय गे दाय, गे झरबरिया वाली कहै लागलै जे हमरा जमाय के बच्चा भेलै। गे ललिया, गे कथी सुनलियन गे? गे माय गे माय, जेना ने तेना हने जे से घोड़ा बकरी छोड़ि देलियन चौरिये में आ दौड़ल एलियै हँ। गे की भेलै मेहमान के गे? हाँ गे बेटी। बदर खसुआ, चुप ना, चुप। गे हमरा किया मारै छै गे? माय, हाँ गे बेटी। बेटी तऽ बाँझे रहि गेलौ, लेकिन दबाद गाभिन भऽ गेलौ। देख, हम कते कबला माटी कयने रहियै जे हमरा माय गे, बाप रे बाप, गे छोरा लात मारै है रे, गे छोरा पेट में लात मारै है। लात की छौड़ा तऽ पेट में आँखो मारै छौ तो बदर खसुआ। बात भेलै की जनै छै? हाँ गे ललिया, की भेलै जे मेहमान के एना रिएक्शन कऽ गेलै? जे गेलियै बाबा ओतऽ लगलै हमरा देखाबा। ये सासु में गोर लगै छी। नीके रहथिन दमाद बाबू, ई की भऽ गेलै? हिनका बेटी के तऽ नहि भेलनि धिया पुता, दामाद के धिया पुता हुए वाला है। मैया गे मैया गे दाय दाय। तऽ की भेलै, ओ बाबा देलकै ने हमरा 2 गो दबाइ, 2 गो दबाइ देलकै। मागे। कहलकै दायाँ हाथ में खिया दीजिएगा इसे। बाप रे बाप, बाप रे बाप। गे ललिया गे ललिया गे, केहन गे छोड़। हमरा बुझाइ माय गे, हमरा बुझाइए कि एकरा संगे संगे बच्चा जे पेट में है, उहो हवा छोड़ै छै। गे गे, तू केहन बुड़बक छी गे? आगे लोग कहतै ललमुनिया के बेटी केहन छै जे जमाय के बच्चा भेलै गे, आँय? आगे तऽ उ बच्चा बिना कहै छै जे गैसे छोड़ले लात मारै छै एकरा आगे पेट में। कोन बचर खसुआ, कोन भगता लगन गेलही गे? आइ केहन तोरा जड़ी बूटी देलकौ? उ मनसुखा नहि भगता, ओकरे ओहिठाम लग रहै। अब हम की करिए न करिए से नहीं जाने। तऽ जेना जेना देलकौ तेना तेना ने खुआइती रह मेहमान के। गलती से मिस्टेक हो गेलै। सासु में। हाँ मेहमान। कथी ले देर लगाबै छथिन? आदि गुड़ मेहमान। जल्दी मंगाथिन आदि गुड़। बजर खसै। जल्दी गोसाई के चढ़ा के हमरा खुआबू। रे सरदुआ रे, धिया पुता होतो तऽ ना आदि आसमानी खैबी। गे छड़ा पेट में लात मारै है गे। मेहमान, अगर बेटी खातिर रहे तऽ अछमाइन की हम सब करहार बना के सब पियते रहे, लेकिन हिनका जे बच्चा भेलै, लेकिन केना हेतै हे समाज? बाप रे। केना धिया पुता जन्मतै? कहीं जन्मा दही ने। गे हम की करिए? ये काकी सब, ये झरबर वाली काकी, ये लड़िया भट्ट वाली काकी के नाइयो ने ये हमरा जमे के बच्चा केना हेतै गे दाय, गे दाय हगै? अरे नॉर्मल बच्चा नहीं होते तो हमरा पेट खोलवा दो ना डॉक्टर से। मेहमान, तऽ हम डॉक्टर छी जे पेट खोलि देबै? चलती ने केना ओकर डॉक्टर लगै। सुनू ने। की कहै छी? कोशिश करू ना, नॉर्मले हो जतै। कहाँ से करिए गे? आय? आय? लेकिन हमहूँ मेहमान जोर लगा दै छी। बोलियो, किया तू एहन बात कहै छै? आय? ई बजर खसुआ। ओ बाबा के ठीक नहीं होतै, ए बदर खसुआ के हर हर। मेहमान, सुनथिन के दांत पर दांत बैठा के जोर लगाथी लगाथी। बाप रे बाप रे, के धर मौगी के। कथी धरिया? बाप रे। बाप रे बाप। हे भगवान। रे सरदुआ, हाइक देलही की? गे गे ललिया, एने आ तू। बाप रे बाप, घिनाइ छौ, पूरा महकै छौ। मेहमान, कहलियन कि जोर लगेना नहि हेतै। मैं गोर लगै छी। हिनका में खतरा छै। की करथिन? चलथिन केनाहु के, फुसना डॉक्टर नहि छै, उ झट सन जेथिन आ पट सन पेट खोलि के जे बच्चा हेतै से भऽ जेतै। हम चाहै छी जे हमरा घर वाला के धिया पुता भऽ जेतै घरे में छोड़ा के, तऽ ओकरा हम दूध पियबै, पोसबै आ कहबै हमही जन्मेलियै। गे हमहूँ तऽ नानी हेबै। तो चाहै छै हर गाँव कऽ दी। एते एते लोग जाने गेलै कि हमरा साँइ के धिया पुता। हाँ। के डर फाटे जाइ है रे बा। पकड़ ले गे, पकड़ ले गे लालिया, गे पकड़ ले गे। ये की करियै गे? होतै बा ए। गे लालिया, तने सुन, हमरा जी उड़ रहल छौ, जल्दी लऽ के चल मेहमान के डॉक्टर लग। बाप के हुरिया पर ले जाइए। गे दैया, गे दैया, ये कोन करणमा लगले जे बाबा लग गेलियै गे अखरे कहै छै गेलियै नेपाल तऽ संगे कपार हे भगवान। बाप रे। की करिए नहीं करिए, ई तौला के केकरो से मुहे नहीं नजर अबै छै जे हाथो घुसिए दिए। अरे बाप रे, या दैबा हो दैबा, दैबा हो दैबा। माय गे। रुक रुक ने गे, हमरा तऽ किछो नहि पुराय दैया मेहमान तीन कर दाना। ला ठीक से पकड़, ठीक से दैया ने दैया। या कम ना दुखबा द के हमरा। जोर लगाउ जोर, हाँ जोर लगाओ, जोर लगाओ दैये। दैबा हो दैबा। My my गे। से पकड़ने ने सगे अन्य के अन्य वार करने गे। बाप रे। ओ मर्दबा हो दैया पकड़ लूगा। मेहमान दांत पर दांत बैठा था, दांत पर दांत केना हो, बस बस भ गेलै। माय गे। हां गे। छौरी होतो तऽ मुँह ठीक ये, ई केकरा संग के है? देखै छियो गे, हमरा साथ मानियो तऽ हमहूँ भेट। बाप रे। छौरा होतै तब तऽ बानरे जकाँ होतै, बाप जकाँ। जोर लगा थे मेहमान, जोर लगा थे, बस हो गेलै। हाँ के माय गे, बुझाइ छै भऽ गेल। ओ मर्दबा के खुदे नहि भेल। भऽ रहल छै गे हे। आ? मे नहि भऽ रहल छै। जमाई के पुर पुर पदावर रहल ह। के देखिए ने गे। बाप रे बाप, जे हकैम गेलियो गे, दर बदर खसै, कोन बच्चा पेट में छै नहि निकलै छै गे। ये दाइ गे दाइ, मेहमान आब कोनो पे हतै जान के ये खतरा। डॉक्टर लग चलू जल्दी दरभंगा ये। मेहमान अहाँ उठै वाला छियै, हम ये मरल छियै। दरभंगा डीएमसीएच ल चलिए। गे दाइ डॉक्टर के फोन कर, फोन कर। हम नहीं जियब। हल्ला नहीं करियही, नहीं तऽ डॉक्टर कहतै मरल आदमी के जिंदा किनको कर पास देबै। वायर वाला ब्लूटूथ है तो मंच पर देबै कनी देर। वायर वाला ब्लूटूथ अगर है। अरे बाप रे। हेलो। वायर डॉक्टर वाला साहेब। ब्लूटूथ। हेलो। वायर वाला ब्लूटूथ। बाप रे। वायर वाला। दैबा हो दैबा। आय मर्दबा। ओए पुत खाओ का बाबा के निकने होतै। चुप ना, चुप ना। मेहमान खीर खाय के बड नीक लगलै, आब तऽ ढीर फुलल छै ने। बाप रे। डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब। अरे बाप रे। हाँ हेलो। बाप रे बाप रे। कहा है बाप कि हम ललिया देवी बोल रहा है। दैबा हो दैबा। क्या हुआ है? किनको डिलीवरी कराना है, बकरी को कि गाय की कि महींस के? गाय के ना महींस के। अरे चुप ना। गाय गाय, रुक जाओ, गाय पति परमेश्वर हो छै केला लाज लगा मारै छै। कहलिए वह गाय के जा डॉक्टर साहेब, न गाय के न महींस के, हमरा साई के डिलीवरी होए वाला अछि। क्या सै के डिलीवरी होने वाला है? अरे ये कैसे हो गया? ये घोर कलयुग हो गया, घोर कलयुग। महिला को बच्चा होता है कि मर्द को बच्चा होता है? डॉक्टर साहब, डॉक्टर साहेब। हाँ। आपको भी पेट में बच्चा चाहिए? नहीं नहीं, हमको नहीं चाहिए। तो आके निकाल दो हमरा साई के पेट में बच्चा। कते ढूंढ के। बात बनबै छै। अच्छा ठीक डॉक्टर है, के। ठीक है, हम आ रही हूँ। आओ आओ। मेहमान दांत पर दांत बैठा करत, बस डॉक्टर आबै उठे छै। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। जल्दी अतै डॉक्टर, बता ना केते टीस मारले है, ई डांट फाड़ले है से नहीं जान। हो दैबा हो दैबा। आई जे बजट खसुआ क क क सैयारा लबा तक पढ़ल रहती त ई गलती से मिस्टेक नहीं हुई। किसको पेट में बच्चा हो गया है? किसको बच्चा हो गया है ये पेट में? डॉक्टर साहब, ये हमरा जमे के भ गेलै पेट में बच्चा। अच्छा, आपको पेट तू भर गांव के जन्म ही ना। आपके पेट में हो गया? हाय हाय। जा जा। My तू अरे बाप रे। तू लूदर चट्टी छे, भर गांव के जनैले छे जे हमरा दामाद के धिया पुता हुआ वाला छे। हम हमरा तऽ बेकार हाँ चुप। एगो नातिन भऽ जाय। हटो डॉक्टर। पेट में बच्चा हो गया केकरा पेट बाप में? रे। एने आओ ना डॉक्टर बाप साहब। रे। गलती से मिस्टेक हो गया है, वो चीज हम बाद में बताएगा। हम सै गाभिन हो गया है, आ ई बच्चा नहीं निकल रहा है, तनिका रास्ता बना दो तो केने से निकलेगा। की कहू डॉक्टर साहब, भरि गांव के हम बच्चा कते के जे छै से सबके होनहारी करा दिए, आ हमरा बुते हमरा जमे के बच्चे नहि होइ छै। बाप रे। इतना दिन तो सुनते थे गाय गाभिन होता है, भैंस गाभिन होता है, बकरी गाभिन होता है, मर्दावा कैसे गाभिन हो गया? बर्दाश्त करो, बर्दाश्त करो। गलती से कोई बात नहीं, घबराइए नहीं। कैसा कैसा डिलीवरी हम करवा दिए। करा देता ये है। क्या है? पर्दा लगाइए, पर्दा लगाइए। लगा दे माई, माई लगा दे। ओ से हो से हो। खाना बच्चा जन्मा देते हैं। दमाद के धिया पुता भ जात। ओ डॉक्टर बसे हो, ओ डॉक्टर बसे। समाज बाबू के पकड़ू ने यौ। हमरा अपने बहू है तो काहे तू हमको सिया कह रहा है? अरे हमको जब बच्चा होगा वो छौरा के जे है यहाँ हाँ हाँ पप्पा भ जाइए, यौ पप्पा भ डॉक्टर जाइए। साहब, 3 गो धिया पुता है। हे देखबा, रास्ता नहीं है बच्चा होने का, पेट चीरना पड़ेगा। हे बेसी पेट में चिरबा। अरे पेट के खोल दियो। बस बस भ गेलै, ज्यादा टाइम नहीं लगते। बाप रे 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 बाप। बस से रहो। आई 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 आई। ताली बजा दिए एक बार सब कियो। आज अंगने में बधैया बाजे, आज अंगने में बधैया बाजे, बधैया बाजे सहनैया बाजे, बधैया बाजे सहनैया बाजे, आज अंगने में बधैया बाजे, आज अंगने में बधैया बाजे। जुग जुग दिया सोला ला ला मा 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 के भाग जाता हो। जुग जुग दिया सोला ला ला मा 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 के भाग जाता हो। ला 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 हो गुलवा के जी पर मनवा में आता हो। ला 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 हो गुलवा के जी पर मनवा में आता हो। नकिया तो हवे जैसे बाबू जी के हवा बाबा जी के हो। नकिया तो हवे जैसे बाबू जी के हवा बाबा जी के हो। ला ला हो ला ला मले आया ना आया हो हो ला हो ला ला मले आया ना हो हो।